चाह बना के रखने छलियै। हाँ, मौगी के गुलाम चाय कैले धूप अगरबत्ती देखा दह। बाप रे बाप, हे कहे नहीं लास्ट तोरा संडे सबके धो के करेज पी किया गेल है। फटै छौ? ठीक छै, सुनू ना। हाँ, तऽ हम निकलै छी की ऑफिस जाइ छी? हाँ, कहलियै खा लेब आ कपड़ा राखल छै से धो देबै की? कपड़ो अछि? हाँ, नहेलियै तऽ कपड़ा नहि रहतै। अच्छा, बर्तन सब मैजल छै कि नहि? एके दूटा धोएल छै, सब तऽ पड़ले छै। धो लेब की? अच्छा, कोनो कपड़ा याद से लेकिन धो देब, नील एकदम। राख देबै ओहिमे। हाँ हाँ, ठीक ठीक। लिअ, जाउ, ठीक छै। जाउ। बौआ यौ। की चाची, की हाल समाचार? दू हाल समाचार की रहतै से पहिले कहू। हमर कनिया जे छै, हाँ, से गाँव घर में जएह देखतै आइ काल्हि के कनिया वएह ने सिखतै से की पहिले भेलै कहू। जे? की हेतै, एक तऽ ई घंटी काका जे छै से की कहै छै बुढ़ारी में घिढारी कऽ आनलकै। हाँ, हाँ। से पहिले कहू, नहि जेहने छलै तेहने से बियाह करतै ने, हम्म। तऽ से नहि केलकै हन। बियाह ककरा उठा कऽ आनलकै से तऽ देखबे केलियै ने। ताहूमे जे ओ एलै हन तऽ नौकरी कऽ रहल छै। आँय? हम से तऽ पहिले देखै छियै कहू। बैग लऽ के जाइ है जींस पहन के वएह ने, बुढ़ारी में। जींस पहनने रहे बुढ़ारी में, से पहिले हाँ। कहू ई ठीक काम भेलै? ओएह देखा से हमरो पुतोहु कहै छै जे हमहूँ पेनहब आ हमरो नौकरी चाही। आब देखियौ। कहू, बेटा हमर अट्ठी चौड़ी के मारि मारलकै हन जे हम कमाइ छी। देखू, एहन काम कहियो ने पुतोहु के कहबै करै लए। आँय, देखै छियै मौगी अपने जींस पहने रहे, बैग टांग के जाइ है के नौकरी करे लए, आ बुढ़वा मौगी मौगी के गुलाम है बनल, वएह ने। चूल्ही चौका के ना नीपै है, अंगना खाना बनबै है, घर बाहर छै, आँय? सेहा चाहै छै हमरो कनिया जे की ना, कहै ये छै, नहि वएह करब। वएह करे। हमर बेटा ओहन नहि छै, से तऽ ओ मगचुतरा छै। हाँ। तऽ सात मौगी के एक मौगी के सतार छै घंटी के काल। हाँ, हमर हाँ। बेटा से नहि ने, ओ तऽ मर्द छै। हाँ, तऽ ओकरा मौगा चाहते थोड़ी नहि छै, रहू। से कहू आ पहिले। जाके ओकरो कहि हाँ? देबै बुढ़वा के जे गाँव में जे गंदगी फैलबै है ना करे, तऽ ई सब बात ठीक नहि भऽ रहल है। हम तऽ बतैयौ कहबे तऽ। करबै, लेकिन अहूँ सब जाके कहियौ, बुझलियै? मर्द कथी ला लोक जनबे है? वएह मर्द ना। जे बाहर में कमाए ला जहाँ मौगी घर के काम काज करे, आ से महिला के भेजे जींस पहिरा के बैग टांग के बाहर में कमाए ला, अपने घर के मौगी नहीं काज करे है। वएह देखियौ नहि, आ तब देखियौ ने आइ हमर कहै छै, काल्हि अहूँके ओहे ने, कनिया हमरो कहत, कनिया परसू कहतै। भने देखै छियै ओ बोरा छै ओकरो कहतै, दरभंगा वाली के पुतोह छै ओहो कहतै। कहू जे ई सब गाम घर के संस्कारहीन भेलै कि नहि, से पहिले कहू। एकदम संस्कारहीन भऽ गेलै, एकदम गाँव घर के खराब कऽ देलकै दुनू स्याबो मिल के। लेकिन एकरा चले नहि देबै। बौआ एगो चीज सोचियौ जे की कहै छै गाम घर में ई ठीक काम नहि केलखिन आ दोसर एकर देखा सब कऽ रहल छै नहि। लेकिन अहाँ अपना के सैत के रखू। हम तऽ सैत के कहियौ रखबे चैता करबै, के। हमर बेटा अट्ठी आ चौड़ी के मिलत मारि ओकरा मारलकै कहबै हन, बुढ़वा के, बुझलियै? बुझलियै? भेटत हम तऽ तऽ कहबै। कहबे करबै। कनिया। हाँ। कहाँ गेल छलियै? ड्यूटी? हाँ, ड्यूटी से आबै छी। मतलब एहि वेशभूषा में? तऽ की भेलै ई वेशभूषा के? आँय? की भेलै? बाप रे बाप रे बाप, काल्हि हमरो पुतोहु है, काल्हि हमरो जे अगर कहतै जे हम इएह भेष में चली, ई ठीक बात भेलै? हिनकर पुतोह छिन तऽ हिनकर टेंशन छी ने, हाँ? आँय? ई हमर टेंशन छी। ई गाँव है, ई। बुझलियै, शहर नहि है ना, तऽ जे की? फैशन लगा के चली। ना, तऽ शहर में बुझलियै? कथी? शहर लोग माथ पर लऽ के चलै आँय? छै, आ गाँव में कथी शहर में करै चलि छै? सकै है, गाँव में नहि चलै है। ए, गाँव गाँव में के नहि रीति चलै। रिवाज नहि खराब करियौ अहाँ। ए, गाँव में तऽ बुझलियै? लोग लोग के बुझाइ चूल्हा चौका चलबै छै, तेना बजै हम छी नीक बात कहै छी। नीक कथी कहै छी? बुझलहुँ? हम बुढ़बा छी जे हमरा बुद्धि दै छी? हाँ? अरे शहर नहि छै, बार बार कहै छी, हम बात केना समझै छियै? हे, ई गाँव है। अहाँके हमर सएह चीज हमरा हैं? समझायब? हम गाँव के समाज के आदमी छियै। हाँ, ना, हमर सएह हैं? चीज हमरा आ समझायब। काल्हि जे हमर पुतोहु जे कहतै तऽ हम की तऽ करबै? अहाँके पुतोहु कहत कि नहि कहत, हैं? अहाँ ने बुझाउ। हम बुझबै? हाँ तऽ? कि अहाँके खराब ए, खराब होतै, हमरा अहाँके चलते। देखाउस करतै। हम अपन काज करै हैं? छी। सम्हरि जाउ, सुधरि ए, जाउ, साड़ी पहिर के फेर चलू। कह दै छियनि। 10 नीक अपन कहे, थिएटर देखत। 10 नीक कहे तऽ बुझू नीक छी, अखन और के 10 समय में खराब कहे तऽ 10 खराब खराब छी। कहे ना तऽ अपना आप के नीक बुझली? कहऽ के चाही। पुतोहु छियै गाँव के, पुतोहु नहि तऽ रहू। तऽ छिट्टा छी। पुतोहु नहि छिट्टा रहू छी, ना। अपन ड्यूटी करै अगर हमरा छी। देखतियै तऽ कनि घोघ तानि काला लेतियै, घोघ तानि ली। मुँह झाँपि अहाँके लेतियै। लखराज में बसल छी कि अहाँके देखे मुँह झाँपि आके लियौ? एना के चलै आँय? छियै, अहाँके चलै बाप के छियै। जिरात में बसल छी कि मुँह जिरात के झाँपि बात लियौ? नहि है। समाज में छियै तऽ जिरात के समाज के बात कायदा कानून नहि। कहै छी बुझियौ। भाषा नहि करू, बुझलियै? नहि तऽ बिसरि जायब कि भैंसुर लगै छी, मुँह में हम थूक दऽ देब। एको रति लाजो विचार भेलै, शर्मो भेलै एको रति जे बेच देलकै, टन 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 बेच देलकै, इएह तऽ संस्कारे नहि है एको रति। लीला होइ छै। सुनऽ सुनऽ काका, हिनके हाँ, खोजै की छौ? छलियनि, बुझलखिन? की? एते दिन तऽ देखै छलियनि तऽ गोर लगै छलियनि, आब लेकिन आब गोर लगै लायक नहि छथि, बुझलखिन? पता नहि लागल ने? सबके हैं? घर में नहि, आगि नहि, लगाबै मोन हेतऽ छथिन। गोर लागऽ के तऽ बुझलखिन? लागी, हँ। टोकबो कथी लए केला, नहि करितऽ रह। आब तऽ माचिस रखने छथिन, सौंसे गाँव में सलाइ खरारने फिरै छथिन, आगि लगौने फिरै छथिन, तऽ की करियै से पहिले कहू। हे। आँय? ककरा घर में आगि लगेलियै? हैं कह की चाहै छ आइ सब बेसी आइ की लगेथिन से पहिले कहत काकी के सुनत पहिले ई 10 लोक में जाय छथिन उठे बैसै ला जाय इनका लोक इज्जत महत दै छ हां कह न कह न कहत आ तकर बाद कहत जे ई काकी के जे नौकरी धरा देलखिन एक त बूढ़ में बियाह केलत कहै छै बूढ़ में बियाह केलौ अनका ले आ टांग में तेल लेलौ सलगा ले नै से केलत जेहने छले तेहने में करतै त कनी ठीक काम होइतै। तकर बाद ओ जींस पहिनने छन आ नौकरी करे ला जे जाय छन हमर कन्या घर में मार करे छे हमर बेटा अट्ठी चोरी के मार मारल के हन जे तू किया जेबा नौकरी करला आ ओहो कहै छै त मोगा छथि बर्तन बासन धोय छथि अंगना घर बाहरै छथि ना मर्द छथि मर्द त छथि। ए बुझ गेलियै बुझ गेलियै बस बस ई रामायण एहि ठाम बंद कर। ए कैला कता घर सुना ना फैलल छै कैला कता सब लाग हाथ पसारने फिरै छ आ 2000 टका देथिन काका हाथ किया पसारब जखने औरत सुनत पहिले जखने औरत बाहर जाय छै हमरा नै उपदेश कन्या हमर कन्या पढ़ल लिखल पढ़ल लिखल हे हे पढ़ल लिखल छै छै ककरो कन्या पढ़ल लिखल बाप रे बाप हमर कन्या नौकरी केलकै 2 पैसा कमाइ छै त गाँव संस्कार हिनका के गाँव घर के पूरा संस्कार हिनकर छन बेशरम आदमी कहाँ के रे एक पढ़लो छ घर वाली हे बेटा के घर वाली पढ़ल छ त नौकरी नै होइ छै बीए पास केने छै बुझलियै ना मास्टरी के ट्रेनिंग केने छै से कागज एलै त पाइ द क डिग्री खरीद क पाइ ल क डिग्री खरीद क कागज खरीद क कोई पढ़ुआ नै भ जाय भागला कि नै भागला कहियो घर वाली के नौकरी नै करेला खबरदार से कह दै छी त गांव घर के पूरा बीमारी फैललियै हां त तकर अहाँ पर नाम फैले मुखिया हे और फैलते जकरा जोरा के छै जरा जकरा जोरा के छै से जरा बाप रे बाप साकर हमरा घर वाली के देख हमरा घर वाली के देख करेज फटै छै काल कहि जा नो हो जे सुनु सुनु अहीं के खोजै छै रास्ता में टुक देलकै की भेल इनके खोजै छलियै की कथी हेतै से पहिले कहता रास्ता में बजलखिन से हम नहि सुनलियै पैसा लेलखिन से बिसरि गेलखिन रास्ता में टोकि देलियै जखन लेलखिन तखन शरम लगलै। सुनु इएह दुआरे हम कहली त शरम लगै छन जे रास्ता में टोकि देलकै। देखियौ अभी हमर घर के स्थिति एहन है ककरा हम दुखनामा सुनाबू कोई नहि बुझतै अहूँ के कहब त कहबै कर्जा लेने हेतै हमरा लग एते पसारि देलक। हम एहन दुखनामा नहि सुनै छियै हमरा बेटा के फॉर्म भरे के है आज के डेट बीत जते त दोबारा फॉर्म नहीं भरे 1 साल के बाद फॉर्म भरे लेकिन से हमरा दत पैसा हम बुझै छियै कि अहाँ इएह मांगबे करतियै कि हमरा पैसा दू पैसा जखन की कहै छै ससुर मरि गेल रहन आ नहि केओ पैसा देलकन गाँव में त हम देलियन हिनका दागा कपड़ा ला पैसा से पहिले कहत अखन हमरा जरूरी है त ई हमरा तात रवि देखबै छथि ताल मटोर देखा रहल। हम कहां कहै एहसान के लिए त हम मानै छी कि देली लेकिन अखन नहीं है नहीं हेतै नै दै पैसा हमरा दत जल्दी दत पैसा हम इनके खोज इनका घरे जाइ छी। देखियो दीदी कनी मजबूरी बुझियो एहन कोन मजबूरी बुझियै से पहिले कहत एहन कोन मजबूरी बुझियै एहन कोनो मजबूरी नै छन हिनका हिनका दै के मन नै छन बेईमानी करे के मन नै। हमर घर वाला के तबियत खराब या कते दिन से पड़ल है कमैते खटैते त पैसा होइते त दीती आब कुछ दिन में तबियत ठीक होय जेते बाहर बंगाल तब पठाबे। एहन कोन हमरा बंगाल के भरोसे हम नै जानै छियै बुझलखिन हमरा पैसा चाही पैसा हम नै पैसा चाही एते रुआब से बजबे त केना हो घर घरारी बेचलो चाहे अपने आप के बिक जाओ चमड़ी बेचलो लेकिन हमरा पैसा चाही 3000 ला घर घरारी बेचलू नै से जे करो थी लेकिन हमरा पैसा दो त हमरा बेटा के फॉर्म भरात से कह देलियै ना बुझलखिन आ बेटा के मोनो खराब नै बाजू हम देखै छियै जोगाड़ क के अगर मिल गेल त द देब आ ई नै भरोसा पर रहब कि हमरा दरभंगा वाली देबे करत मिलत त देब नै त नै। एहन बात नै बाजल करत जुबान झिकलवन से कह दै छी फेर जुबान नै बात रे किया नै झिकबन जुबान रुआब से नै बाजू पैसा लेने छी त मतलब कि कुछो कहि देबै हमरा नै नै कुछो कहि देबै लाइबर में कोई नै जाना अखन नै देब जाओ अखन नै देब की अखन नै देब की करब अखन नै है पैसा त काज पठेबो जा छै मुखिया सर के कहला साइन कर 3000 ले मुखिया जाओ जाओ दिए नै छी सब कुछ करबे नै छी पैसा नै देब मुखिया सरपंच समिति जकरा बोलबे के है बोलाओ नै देब त नै देब जा नै देब कहलकै जे निर्लज पतित कहाँ के। बाप रे बाप चाचा हां प्रणाम खुश रह। बाप रे बाप कहाँ गेल उ चहल पहल कहाँ गेल अहाँ के उ समय मोगिया नै त चलै फिरै छियै से ए मोगिया हा जका चलै फिरै छियै तब अहाँ के चले नै नै कह चले त बदल गेल कथी बदल गेल अहाँ जे परिवार क के लोलिए कनिया क के लोलिए हां आ वो जे चलै छै बैग टांग के एना के हां हां आ लिपस्टिक लगा के ठुमिक ठुमिक के अच्छा हैं की बुढ़ारी में त घिढारी के लिए बुढ़ारी में। हां त की तो ओकरा संस्कारो न सिखबै छियै जे साड़ी पहिर के चलू, ई गांव घर है, रीति रिवाज के साथ चलू। ए हमर कनिया एलै ना त गाम के रीति रिवाज बदलि गेलै। नहीं बदलि गेलै रीति रिवाज, पढ़ल लिखल जते छै घर में की करते है, चिपरी पतै, गोइठा पतै, है घास कर जतै। पढ़ल लिखल है त ओकरा कहियो हाफ पैंट पेरू, बुझली, आ तब चलू, पहिरबे करतै। रे हम बुझै छियो, हम की बुझै, सबटा जते छै गाम में एक पेट क लेने छै, सबटा एक पेट केने छै। आ चाहे चाहे कहुना क के जे 2 पाइ कमाइ छै से छोड़ि दे। 2 पाइ कमाइ छै ओहि लए नहि कोनो दिक्कत है समाज के, बुझ गेलियै। लेकिन शादी भेला के बाद कनिया मनिया के साड़ी पहिर के रहे के चाही, अपना से बुजुर्ग के कनी लिहाज करे के चाही। कहलकै जे कि चलतै मटक मटक के ऑफिस जतै, हां त जींस पैंट पहिर के गेलै त बड खराब भ गेलै। खराब भेलै ना, हैं साड़ी नहीं है। जतबे संस्कार रहतौ, जतबे बुद्धि रहतौ ना, ततबे। मतलब हमरा संस्कार नहीं है, अहाँ के संस्कार नीक है त तै लके छै ना, छेबे करे हैं। और 2-4 गो 5 गो जींस खरीद दियो, किन देबै ना, बुझलियै। हां अब स्कूटी जरै तर, अब स्कूटी किन दियो, स्कूटी स्कूटी कहलकै हे किन देबै रे, किन देबै, आ एना के गिरगिरा के गिरगिरा के चलते सर भागला कि नहीं रे। ई चुगली पूरा में गांव घर में। यो बुआ सुनो, यो मंगल बुआ, हां यो की पूछे छी, चुगली से हम कुछ पैसा लेने रहिए, हां नहीं दांत वाली, ओकरे से बाप रे नाक में दम केने है बौआ। आय आबै छली भोरे भोरे टोक देलक। एक त हमर मर्दाबा तबियत खराब है, कते दिन से घरे पर बैठल है, पैसा कौड़ी के बड़ दिक्कतदारी है। आब एना टोकलक कि हमरा त बुझियो हमरा रहिते तखने मुंह पर मारि दितियै। अरे यहाँ के पैसा के टेंशन है, गांव में देखे छे की भ रहल है, की भ रहल है। घंटी काका के देखे छे ओकर बहू के ललिया जे है जींस टी शर्ट पहन के बैग टांग के जाय है। दूर जाओ, उ त पूरा बुझियो घंटी काका के उ मौगी बना के रखने, वह मर्दाबा है। जाय छले ओकरे घर जाय छियै, बुझे जाय छै सैते ले जाय छी त जाओ, लेकिन कहली की कनी 4-5 हजार रुपया त चलाओ ना। हमरा कहाँ से आत, हम त देखे छी अपने काम धंधा करे नहीं छियै, बाहर खटै छलियै त 2-4 हजार जेबी में रहबो कर छै, जहिया से घर एलियै तहिया से पूरा हमरो जेब पूरा खाली रहै है। क्या गोरा के मुंह घायल देलियै, कोई नहीं दै है बेर पर रही त हम कोनो झूठ बोलती आय। अच्छा जाओ देखियो पूछियो, हम वह कहली कि होत पैसा त कनी दितियै नहीं है, जाय छै कन उहे ललिया तर ओकरा कहबै कन। बाप रे बाप जुग जुग क देलकै बा। हां कहू बाप रे बाप, हम दर अरे मिलले घंटी काका। हाँ। एक त घंटी काका बुढ़ारी में जे घिढारी केलक हन, हाँ। बियाह केलक हन, त बियाह केलक त संस्कारी लड़की ने लाबे के चाही, हां करबो केलक त बुढ़ारी में दिक्कत हो गेल त। हाँ। ई त लऽ जींस पैंट वाली के, हां हैं हमेशा जींसे पैंट पहिर के जे है से चले है, अहाँ के ड्यूटी जाए है त कहीं जाए त। एगो चीज सुनत, ये जे जींस पैंट एक त बुढ़वा के नाम राखि देलखिन ई सब घंटी काका, जे बुढ़वा घंटी डोलेतै नहि तखने बुढ़वा आकाश पर चढ़ि गेलै। एक त बुढ़ारी में घिढारी कऽ लेलकै नहि, जे बूढ़ में बोह केलकै से पहिले कहू त ई अनका लए केलकै हन, अपना ना लए केलकै हन। तकर बाद की कहै छै नौकरी धरवा देलकै हन, हैं जे नौकरी करतै। बुढ़वा हमरा भेंट भेल छलै, हम बुढ़वा के कहलियै हन जे ई जे अखरल लीला करै छन घरवाली से ई नहि कराबौत, घरमे बैठाबौत, ई अपने जात नौकरी। बुढ़वा अपने बर्तन बासन धोइ छै, झाड़ू मारै छै, मग चुतरा है, वएह ने कहलहुँ, खाना बनवाबै है, कपड़ा खिंचवाबै है, अंगना घर बाहरे है, सब कर्म करे है बुढ़वा। उ मर्द छियै कि उ मौगी छियै? मौगा है, मौगा जे मौगा एहन एहन के कहतै से पहिले कहौ। तकर बाद ई लीला का हमरा घर में हमर कनिया की कहै छै, कहि रहल छै जे आब उ जा है नौकरी करै ला त हमहूँ जाब नौकरी करै ला। आब अहीं कहू जे गाँव घर के आय उ कहलकै हन काल्हि भनी कहतै हमर बेटा 8 चोरी के मारि मारलकै हन, आ कहलकै हन जे किया की कहै छै तू जेबा नौकरी करै ला, हम मर्द नहि छी, हम ना मर्द छी जे तू जेबा नौकरी करै ला, तोरा हम कमा के खिएबो। नौकरी करे के एगो तरीका है ना, अहाँ नौकरिए करबै त सारी लेबाज में जाओ, इज्जत के साथ जाओ, काज करू, काज करना कोनो खराब बात नहीं है, काज करू लेकिन इज्जत से जाओ। लेकिन उसे ने चढ़ा देने है कि हम अपना ओनाहिते चले आब, हम स्कूटी के अगले स्कूटियो किन दियो, अहाँ सब किन दियो, घुमाओ अहाँ गांव में ऑर्केस्ट्रा वाली नहीं पैसा पे बैठाओ जाके, बुझलियै। कनिया के आबऽ के टाइम भ गेलै, सबटा काज कऽ देलियै, कनिया के दरमाहा भेटऽ वाला छलैया। की करै छियै? आबि गेलहुँ? हँ। नहि नहि भऽ गेलै एम्हर। ई राखू। अच्छा अच्छा ठीक छै, ठीक। आ रुकू रुकू, कुर्सी आनै छी, रुकू। कहलियै कपड़ा उपड़ा धो देने छियै ना? हँ हँ। आ आ बैसू बैसू। भानस केलियै? अरे पहले चाह पी लिया ना तकरा बाद ना। अरे बाप रे थक जाइ छी भोरे जाइ के ई बेर आबे किया ले पहिने पानि पियो चाह बना के रखने छलियै। हां मौगी के गुलाम चाय कैले धूप अगरबत्ती देखा दह। बाप रे बाप हे कहे नहीं लासन धो के पी गेल पी गेल लासन धो के देखियो बे जोरू के गुलाम नहीं भेले हमहू सुनै छली कहावत में जे है कि पीछा जे पड़ल लड्डू नहीं कनिया के पीठ पर घुमैत रहे छै आ जोरू के गुलाम मैं बन के रहूंगा। हम कथी ला बजेबै देखियो ला ला कप ला शरम धो के पी गेल है। ई बुढ़ारी में जे है जींस पहने टी शर्ट पहने बैग उठा के जे पेन हेले पंचायती घर लाज शरम छै। इहा त देखे से पहिले कहू हैं एगो चीज कहत हिनका बड़ नीक हम त सुनबै कर छला देखियो ले। नहीं हमरा नहीं हमरा एकटा बात कहू अहाँ सबके कथी भ गेलै? हमरा सबके सुनो त हमरा सबके कुछ नै भेलै हन। ई कपड़ा जे छै से कपड़ा उतरवा देथुन साड़ी देथुन तना नै तेर हजे साड़ी पे बोल करा नहीं सही है है हां बतबा तू देखबो हां हारी में एला अथी करेला आज तोहर बहु पहनने है ओकर पुतौ कहे ओकर बहु कहे ओकर पुतौ कहे सब के जे कहे जे हमहू जींस पहन हां हां त की धाक त की धाक तू गांव के सोसाइटी के खिलाफ एमे सोसाइटी के कोन खराब आ बैग टांग के नौकरी करेला जाइ छै नौकरी करेला लाज शरम नै देखो दीदी नौकरी करे वाला कोई दिक्कत नहीं साड़ी में तो कह सके है अपना जेना साड़ी पहिरे छै ओहे तो साड़ी पहिर सके है। ई कपड़ा नै छिया कपड़ा नै छै ई केला पहिरने छै जींस नौकरी करे त जींस में नौकरी करते पहले जींस हाथ में हाथ जोड़ के जाइए ना। ई भेल जबरदस्ती जबरदस्ती नहीं ई जबरदस्ती नहीं नहीं ककरो जबरदस्ती एकरा जे भात पानी आ गांव सब से अलग कर एकरा से कोई बैठ देबे एकरा बेटा बेटी के बियाह शादी होत एकरा पूछे के नहीं एकरा बाहर के चल। अब अहाँ सब देखे बाहर के चल आज कल सब बैठ देखे छलिए कि ना सब को इज्जत बचे लेके चले कुछ करू एकरा ई बात नहीं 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 रह जा बस बहुत भऽ गेल दियो और कुछ नहीं बहुत भऽ गेल। सुन सुन गांव में नीक व्यक्ति अहाँ मानल गेल नौकरी के कहे है नौकरी नहीं छोड़बाइयो अकरा ड्रेस छोड़बाओ। हां ड्रेस जे जींस के उतारे ले आ नौकरियो जे करै छै यानी नौकरी से नहीं अथी छै। अहाँ साड़ी पहिरा के भेजू साड़ी पहिरा के एतै जेतै और अहाँ जे मोगी अहाँ नाहित काज कर छियै सेहो काज हिनका से करबाउ अहाँ छोड़ू बताबू त खाना ई बनेतै ड्यूटियो जेतै लेकिन साड़ी पहिर के जेतै। आ दीदी अपने किया ना करथिन बाहर जाए है औरत त कते बड़का हमर बाप कहै छल की पता है जे जेना ई जाए जींस पहिर के त हम जा बाहर अहाँ चुनी चौका करू बताउ नाते कहलकै हन जे अठी चोरी के मार मार के हम खराब नहीं करियो अहाँ बुजुर्ग छियै बुद्धिजीवी छियै। नहीं हम बुझबै हम बुझेबै बुझाबा अरे त हम सब बुझबै ल तैयार छी। अच्छा ठीक छै ठीक छै अहाँ त तमसाउ नै हे अरे लिए पानि पिउ पानि पिउ पानि पानि पिउ पानि नै पिउ ओकरा कहियो अथी करैला पानि पीबै छी पानि पीबै छी मौगी कहै छी नौकरियो छोड़ेला नहीं नौकरी के कहे छोड़ेला अहाँ के। अरे अहाँ पढ़ल लिखल छियै त पढ़ल लिखल पर नौकरी भेल हां कोनो घूस द के थोड़े नौकरी के लिए मौगी कहै छी नौकरियो छोड़ेला त हमर घर नौकरी काटले छोड़तै नौकरी करथिन नौकरी से नै हेतै उ घर में रहतै से नै हेतै अहाँ सब किया न कहै छी एकदम सही कहि रहल है सही क नौकरियो कहियो छोड़तै। अब हे अभी त भ गेल कि जबरदस्ती खुटा गाड़ि दियौ हां आ कहियो नहीं इएह हेतै। आब हम हमर स्थिति नीक नहीं अछि आ कनिया पढ़ल लिखल छै त नौकरी करै छै त दू पैसा सहारा भ जाइए ना। तू केला नै जाइ छै कमाइ ले? आब हमरा कै ठाम गेलियै हमरा कहैया कि आब अहाँके उमर नहीं अछि नहीं सकै उमर नहीं शादी करू अहाँके उमर छल शादी करू अहाँ नौजवान से उमर छल लेकिन नौकरी में उमर नहीं छल। वंश बढ़वा बुढ़िया उठा के आइन बुढ़िया से वंश बढ़ती है बुढ़िया भेटतै तब ना बुढ़िया से वंश बढ़तै ई त तेना गप करै छै ना और अहाँ झगड़ा लगबऽ चाहै छियै की करबै जींस उतारबे कि घरक मुद्दा जे करू यौ जींस उतारबे कि ना ना से करवा देबै जल्दी करू। हां से जल्दी करू नौकरी करै छै बुढ़वा किया नहीं उतारबै बूढ़ के सही भेल हड्डी में ताकत नहीं हमर कन्या समझदार छै हम बात मान लेतै बुझ जाओ बदलू कपड़ा जाओ जाओ बुझ गेलौ शहर के फैशन गांव में लोल हमर बेटी जिद करा के हमरो जींस खरीद दे जींस खरीद दे। नहीं नहीं जाओ रूल नहीं खराब करियो बुझलिए आप बढ़िया से रहू। त जींस उतार के साड़ी पहिनबे करबै लेकिन देख लेलिए टोल परस में ककरो बेटी हां हां अहू कहबै कहबै बचिया तो त कहले हम त घर में ढुक के ओकरा देवता घर में तांडव करबो। हां त करब कांडव जाओ उतार दिया तांडव करते तांडव चलो अपनो जाओ चलो चलू अपनो सब सबके आगि उठै छौ। जहिया देख लेलियौ बेटी पुतोहु ककरो जे छै से जींस पहिनने, तकरा बाद तऽ पूरा गाममे नहि हम जे छै हरबिरो मचा देलियौ, भूकम्प आनि देलियौ। तऽ फेर कहिया हमरे नाम छै घंटी लाल घंटी, छोड़बौ नहि। सात तेहन के घंटी बजेबौ ना, हाँ, आ कि मुँह देखबो के लायक नहि रहबै।